नाम भेलै अहाँके? आरती पंडित। आरती पंडित, घर सकरा छिन्मस्ता 3। 3। अहाँ कोन काम करै छियै? माटिके मटका बनबै छियै। माटिके मटका बनबै छियै। अहाँ कते दिनसँ ई काममे लागल छियै? 1 साल भेल जाइ छै। 1 साल भेल जाइ छै। तऽ पहिले केना बनबैत रहियै, आब केना बनबै छियै? पहिले बनबै छलियै जेना माटिके बनबै छियै तऽ ओहि बर्तन ओहिमे नहि पुगै छलै, ओहिसँ आमदनी कमे होइ छलै, एहिसँ बेसी ज्यादा आमदनी होइ छै। अखन जे छै से अहाँके देखै छी मोटर मशीनके मार्फत अहाँ एहि माध्यमसँ बनबै छी। एहिसँ सजेलो पड़ै छै, ताहि लए कऽ एहिसँ बनबै छी। आ ई जे छै से एकरा की कहै छै? चाक। हँ, तऽ एहिपर जे छै से कनि बेसी बल लागै छलै, समय बेसी लागै छलै ने। अहाँ एहिपर बनबै छियै? ई सब सबटा अहीँके बनेला छी? तऽ ई एहिसँ अहाँ कथी कथी अखन तकमे बनेलियै? अखन तक मे नहि बनेने छी किछो, खाली मात्र अपन घर परिवार अखन चलबै छी। घर परिवार चलबै छी। तऽ एहिसँ अहाँके ई कारोबारसँ आमदनी कते होइए? महीनाके 50। एकरा की कहै छै? एकरा एकरा ई की कथी छियै? साँच छियै माटिके। माटिके साँच छियै। एहि साँचमे कथी बनै छै? एहिमे मटका बनबै छियै माटिके। माटिके मटका बनबै छियै। तऽ अहाँ एखन मटके मात्रे मटका बनबै छियै? मटका मात्रे बनबै छियै। आओर सजिलो करि देने रहियै गाँवपालिका तऽ आओर ओहूसँ दोसर आनितियै, जेना की कहै छै अथी बनबैवला छै, सतुआ पियैवला रहै छै मटका सेहो, गिलास सेहो मांग करै छै। ओ ओतेक तखनी नहि देने छै गाँवपालिका। हमरा तऽ 10,000 भाड़ू देने छै, 20,000 हम थोपि कऽ लेने छी मशीन। अच्छा, तऽ ई बेचै कतऽ छियै? मटका लै लए आबैए कि जाइ छियै बेचै? बाजार दै लए जाइ जाय पड़ै छै। जाय पड़ैए। कए रुपए पीस मटका बिकैए? 3 रुपए। एकटाके 3 टाका।